मिथिलाके आत्मनिर्भर बनेबामे चीनी मिलक अभूतपूर्व योगदान रहल अछि, चाहे ओ लोहट होइ, रैयाम होइ आओर सकरी चीनी मिल होइ। खास कऽ ई दरभंगा प्रमण्डलके हमरासँ बात कऽ रहल छी। एक एक कऽ कऽ तीनू चीनी मिल बन्द भऽ गेलै। लोहट पर हमरा सब विस्तारित रिपोर्ट अपने लोकनिक सोझाँ लऽ कऽ आयल छी, मुदा सकरी चीनी मिल बन्द भेलाके बाद एखन तक ओहिपर जतेक रिपोर्ट भेलैए ओ प्रायः बाहर बाहरसँ रिपोर्ट भऽ गेलै, बाहरसँ एकटा फोटो खींच कऽ ओकरा रिपोर्ट बना देल गेलै, मुदा अन्दरके वस्तु स्थिति की छै, कि सकरी चीनी मिल अन्दरसँ केना देखा रहल छै? हमरा लगैए जे पछिला 2 दशकमे ओ दृश्य जे छै अन्दरके की केना दृश्य छै ओ नहि तऽ कोनो आम लोकके पता छै आओर नहि कोनो पत्रकार ओहिमे ताहि तरहेँ जे छै से जाकऽ काज कयलनि हेँ। तकरे परिणाम छै जे सकरी चीनी मिलके वस्तु स्थिति की छै तकर आकलन जे छै से नहि स्थानीय लोकके भऽ पाबि रहल छनि आओर नहि मीडियाके ओकर फैक्ट्स जे छै से पता चलि रहल छै जे आखिर सकरी कोन स्थितिमे छै एखन। 2015मे सकरी आओर रैयाम चीनी मिल बिहार सरकार तिरहुत इंडस्ट्रीजके मालिक प्रदीप कुमार चौधरीके बेच दैत छै। रैयाम चीनी मिल जकरा 9 करोड़ 11 लाखमे आओर सकरी चीनी मिल जकरा 18 करोड़ 25 लाखमे बेचल जाइ छै। ई आंकड़ा प्रदीप कुमार चौधरीके हवालेसँ हम अपनेके दऽ रहल छी। एखन सकरी चीनी मिल पर प्रदीप कुमार चौधरीके 9 करोड़ 12 लाख 50 हजार रुपैआ सरकारके देनाइ बाँकी छनि। एकरे ई परिणाम छै जे चीनी मिल पर एखन बिहार सरकार सेहो निगरानी रखने छै आओर प्रदीप कुमार चौधरीके गार्ड सब जे छै से दिन राति सेहो ओहिठाम लगातार लागल रहै छै। रैयाम चीनी मिलके प्रायः समस्त चीजके जे स्क्रैप छलै तकरा बेच देल गेलै, मुदा सकरी चीनी मिलमे किछु स्क्रैप जे छै से बेचल गेलै, लेकिन बादमे जाहि तरहक विरोध भेलै विरोधके बाद ओकरा रोकि देल गेलै। बकौल प्रदीप कुमार चौधरी सकरी चीनी मिल लग 32 एकड़ जमीन छै जाहिमे 2 एकड़ रेलवे अधिग्रहित कऽ लेलकै। ओकर अधिग्रहणके बाद जे छै से 30 एकड़ जमीन आब बाँचल छै। सरकारके कथन छै जे 50 एकड़सँ कममे चीनी मिल नहि भऽ सकैए, ताहि दुआरे सकरीमे कोनो एग्रोवेस कोनो जे छै से व्यवसाय या कोनो एहन अनुसन्धान केन्द्र बनेबाक योजना छै जे प्रदीप कुमार चौधरी एहि बातके जनतब देलनि अछि। हालांकि मीडिया फैक्ट्सके अगर बात करी, अगर मीडिया फैक्ट्सके बात करी तऽ मीडिया रिपोर्ट कहै छै जे सकरी चीनी मिल लग 47 एकड़ जमीन छै। 1933 में दरभंगा महाराज द्वारा सकरी चीनी मिल के शुरुआत कयल गेल रहै। 76 तक ई महाराज के अधीनस्थ रहलै। 77 में जे छै से एकरा राज्य सरकार अधिग्रहण कऽ लेलकै आओर 97 में ई मिल जे छै से बन्द होइ छै। तऽ एहन एहन तरहक चीज जे छै से किछु एकर फैक्ट्स छै, मुदा एहि फैक्ट्ससँ इतर जे अन्दरके स्थिति छै ओ कतेक भयावह स्थिति छै ई अपने लोकनिके देखऽ पड़त। तऽ चली हमरा सब मिथिला मिररके टीमके सङ्गे सकरी चीनी मिलके भीतर आओर भीतर जाकऽ हमरा सब देखै छियै जे आखिर कतेक स्क्रैप भेलै, कतेक मशीनके काटि खोटिकऽ क्षत विक्षत कऽ देल गेल छै, अन्दरमे की केना स्थिति छै। ई अकाबोन जंगल जे छै से कोनो कलमके नहि, अपितु ई सकरी चीनी मिल के छै। साँझ पर एक तऽ एहिमे घुसनाइ अपना आपमे जे छै से एकटा कोनो खतरासँ खाली नहि छै। शुरूमे देखने हेबै जे कोन तरहे हमरा सब एहिके अन्दर आयल छलहुँ हेँ आओर एहिठाम ई ट्रांसफार्मर सब देखा रहल छै, बहुत रास ट्रांसफार्मर। और साँझ के लगभग 4:20 एखन भऽ रहल छै। लगभग 26 साल के बाद जे छै से बाहर जे गार्ड लोकनि सब छथि, एक तऽ पहिले ओ अन्दर अलाउ नहि करै छलथि, कारण एहि मिल जे छै से सकरी और रैयाम ई दुनू मिल अहाँके प्रदीप कुमार चौधरी ई मिल लेने छलखिन हेँ। बादमे हमसभ एखन प्रदीप जीसँ बात केने छलहुँ हेँ तऽ ओ कहलनि जे अहाँ जाकऽ रिपोर्टिंग कऽ सकै छी, लेकिन एखनो मिल जे छै से राज्य सरकारके अन्दरमे छै। तऽ हम हुनका कहने रहियनि जे राज्य सरकारके अन्दरमे छै या ककरो अन्दरमे छै, अगर फायदा हेतै तऽ सम्पूर्ण मिथिलाके फायदा छै। आओर ई एखन तकके सबसँ चैलेंजिंग हमर रिपोर्टिंगमे से एकटा अइ, कारण जाहि तरहक जङ्गल छै प्रायः 25-26 सालके बाद केओ गोटा एहिमे अन्दर आबि रहल छै। आओर जगह जगह ई एकटा रूम छै, जे रूममे अपने सब देख सकै छियै बहुत रास मशीन एहिमे छै। इहो सबमे नानान तरहक स्क्रैप जे छै से सब पड़ल छै। आओर एहि जङ्गल झाड़मे कोन कोन तरहक चीज भऽ सकै छै से परिकल्पनासँ बाहरके चीज छै। ई देख सकै छी जे सौँसे तमाम तरहक चीज एहिमे ई टुकड़ा टुकड़ामे जतेक पार्ट सब छलैए सबटाके स्क्रैपमे बदलि कऽ ओकरा काटि देल गेलै। ई सौँसे बिखरल ई लोहाके जे सामान सब छै, ई काटल सामान सब अपने सब देख सकै छियै। आओर ई सब देख लियौ, सबटा ई सब काटल गेल छलै ने? जी, सबटा काटल गेल। सबटा ई सब काटि कऽ स्क्रैपमे एकरा प्रदीप चौधरी बेचबाक जे छै से बातचीत होइत रहै। रैयामसँ प्रायः सारा चीज तऽ बिका गेल छलैए, लेकिन सकरीसँ जहन चीजके लऽ कऽ जाय लगलै एहिठामसँ जे केओ गोटा हेतै वेंडर वेंडर या जे केओ गोटा रहल हेता, तऽ ग्रामीणक पुरजोर विरोध आओर ओहि विरोधके बाद जे छै से एकरा रोकल गेलै। आओर ई अन्दर जाहिमे महाराजा इंजन सेहो हमरा देखाइए, वायलन देखा बेलन देखा रहल अछि, कीप वीप जे छै एकटा मन्दिर देखा रहल छै, जे मन्दिरमे कोनो भगवान तऽ नहि, लेकिन विश्वकर्मा जीके मूर्ति एहिमे तऽ नहि देखा रहल छथि, मुदा माला जरूर देखा रहल छै। आओर जहिना जाहि पोजिशनमे ई जगह छै, कतहु ने कतहु मिथिलाके अर्थव्यवस्था ओहने जर्जर स्थितिमे पहुँच गेल छै। तऽ ई एकटा दुर्दान्त जे छै से इतिहास छै। आओर एहि मिलके विषयमे की कहि सकै छी, एक लाइफ लाइन छलैए मिथिलाके। आओर हम हमर जे सहयोगी छथि जे हमरा लऽ कऽ अयला है, हुनका हम बहुत बहुत धन्यवाद देबनि जे एक तऽ एहिके अन्दरमे घुसनाइ एकटा चैलेंजिंग टास्क छै। ई एकरा जान पर खेल कऽ रिपोर्टिंग कहि सकै छियै। आओर ई हमर सहयोगी छथि जे हमरा एहिठाम लऽ कऽ अयलथि हेँ। हम किसानो छी आओर किसान सेहो छथि। एखनो हम गन्ना उपजाबै छी। एखनो जे छै से कुसियार उपजबै छथि कहला है। अहाँसँ कनि आग्रह करब जे अहाँ एम्हर आबी आओर हमर सहयोग करी। जी नमस्कार, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी। एखन स्वागत की करब, एकटा मिथिलाक एकटा एहन इतिहास अपने लोकनिके सामने लऽ कऽ अयलहुँ हेँ जकरा देख कऽ जे छै से की कहि सकै छी, आब नोर खसनाइ कहि सकै छै या व्यथित भऽ रहल छी जे सकरी, लोहट, रैयाम तीनटा ई जगह जे मिथिलाके लाइफ लाइन छलैए, एहिठामसँ मिथिलाके आर्थिक या आत्मनिर्भरता बनबाक जे छै से भविष्य लिखल जा रहल छलै, ओ भविष्य जे छै से आइ एना स्क्रैपमे अपने सब, हम चाहबनि जे हमर सहयोगी जे छथिन से कनेक उम्हरो देखाबथि आओर ओकरा बाद हम एहि साइड अपने सबके देखाबऽ चाहब। एहि साइड ई जे अन्दर घरनुमा जगह छै, एहिमे अहाँ देखबै जे महाराजा इंजन जे अहाँ सबके देखेने छलहुँ हेँ लोहटमे, वएह महाराजा इंजन जे छै से इहोमे छै। अन्दर जाहि तरहक स्थिति छै, बड़ा दुर्दांत, बड़ा भयावह स्थिति छै, जकरा विषयमे परिकल्पना नहि कयल जा सकैए। आओर कखनो मिथिलाके लाइफ लाइन, मिथिलाके उन्नत बनेबामे जकर सबसँ पैघ स्थान, सबसँ पैघ महत्वपूर्ण जगह रहलैक, ओ आइ एना हक्कन कानि रहल छै। सबसँ बेसी एहिमे दिक्कत छै, सबसँ बेसी एहिमे डर छै साँपके। आओर जाहि तरहक जीर्ण शीर्ण अवस्था छै, ओहि अवस्थामे पैसि कऽ रिपोर्टिंग केनाइ, चूँकि ई मिल जे छै से सील छै, आओर ओहि परिस्थितिमे हम शम्भूजीसँ कहबनि जे ओम्हर नहि जाथि। आओर बहुत सहज नहि छै, तैयो हम कोशिश कऽ रहल छी जे अपने सबके देखाबी, देखेबाक कोशिश करी। ई सब जे जगह छै चलै लायक नहि छै। सारा एकरा टोटल लोहाके काटि देल गेल छै। एहिमे देख सकै छी जे कोन स्थितिमे छै। ई सकरी चीनी मिलके स्थिति छै। हमरा नहि लगैए जे एहि तरहे एकर अन्दरके दृश्य बाहरसँ अपने सब देखने हेबै, मुदा अन्दर एहन तरहक चीज रहल हेतै या हेतै शायद। बहुत मुश्किलसँ जे छै से हमरा सब एहिठाम तक पहुँच सकलहुँ हेँ। आओर ई सबटा काटल खोटल, चूँकि सबटाके स्क्रैपमे बेचबाक जे छै से योजना रहै। ई मिल जे छै से चालू करैके लेल लेल गेल छलैए, मुदा फाइनली हमरा सब ओहि जगहपर पहुँच गेल छी। इएह छै महाराजा इंजन आओर 90% कटि चुकल छै। 90% जे छै से ई कटि चुकल छै। 99%। आओर ऊपरके जे स्थिति छै ओ ई छै। आओर ई महाराजा इंजन अइ आओर महाराजा इंजन ऊपरका जे स्थिति छै से अहाँ सब देख सकै छियै की स्थिति छै। आओर ई अन्दरके दृश्य, हमरा नहि लगैए जे सकरी चीनी मिलसँ कोनो पत्रकार शायद पछिला 2 दशकमे एकर वस्तु स्थितिके लऽ कऽ बाहर आयल हेता। बहुत रास नानान तरहक आपदा, नानान तरहक कवर केलाके बाद एखन तक लगभग 1.5 दशकके समयमे सबसँ कठिन पत्रकारिता अगर अहाँ कही तऽ हमर ई अइ। शम्भूजी, अहाँसँ आग्रह करब कि अहाँ उम्हर नहि जाइ। तऽ ई जे छै से मिथिलाक इतिहास जे छै से एहिमे वर्णित छै। आओर मेड इन जर्मनी जे छै से ई छै महाराजा इंजन, जे अपने सबके ओतहो देखेने छलहुँ हेँ। आओर बहुत स्थिति की कहि सकै छी, बहुत खराब स्थिति छै। देख गेल हैब अपने सब जे कोन तरहक ई रिपोर्टिंग छलैए आओर केना जे छै से मिथिलाके जे अर्थ, मिथिलाके आत्मनिर्भरता, मिथिलाके जाहिठामसँ भविष्य लिखाइ छलै से कोन तरहेँ सकरी चीनी मिल जे छै से खण्ड खण्ड कऽ कऽ ओकर पार्ट पुर्जा, ओकर कल पुर्जा लोहामे जे छै से बाँटि देल गेलै टुकड़ा टुकड़ामे, ताकि एकरा बेच देल जेतै। हालाँकि सकरी आओर रैयाम जखन लेल गेल छलैए तऽ ओकर मुख्य कारण ई रहै जे एकरा फेरसँ शुरू कयल जाय। अन्दरके जे बितायल 20 22 25 मिनट छलैए ओ धड़कन जे छै से रोकैवला समय छलै। एकटा ओहन जगह जाहिमे 25 26 सालसँ केओ गोटा बहुत फ्रिक्वेंटली नहि एलैए, लोहासँ भरल ई जगह जे कखन कोन पार्ट खसि पड़तै। तकरा बाद एक एकटा गह, एक एकटा जंगल दऽ कऽ गेनाइ, ओहिठामसँ निकलि कऽ एनाइ, जाहिमे सँ कोन साँप हेतै, कोन तरहक जीव हेतै, अन्दरमे बादुर चमगादड़ की हेतै, मतलब एकटा चैलेंजिंग चीज। आओर हँ, एहि रिपोर्टिंगके दौरान जे जाहि चीजके सबसँ बेसी जरूरत छलै ओ छलै एक घोट पानिके, जकरा बिना महाराजा इंजन तक पहुँचैत पहुँचैत लागि रहल छलै आब कंठ सुखा जेतै, शायद एहिठामसँ बाहर नहि हैत निकलल। एहन तरहक स्थितिमे ई रिपोर्टिंग कऽ कऽ जे छै से एहिठामसँ निकलि रहल छी आओर देख सकै छी अपने सब जे केना ओ मिथिला, ओ चीनी मिल जे 40% चीनी पूरा देशके आपूर्ति करै छलैए, ओ आइ एहन वीरान, एहन अकाबोन जङ्गलमे जे छै से बदलि गेल छै। सहयोगी धीरेन्द्र कुमार झाके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, सकरी चीनी मिल, सकरी। आराम से। पोल के पकड़ू, पोल के पकड़ू, फोन के रोकू, एहिमे एहिमे जेना गाछ पर से उतरै छै तेना उतरू। हम्म हम्म आराम से, आराम से सर। ठीक है, तो 20 मिनट के बाद। 20 मिनट सर, कंठ सुखा लगलन, कंठ सुखा लगलन। महाराज जी पहुँचे पहुँचे पानि दिए। देखियौ ने कंठ सुखा रहल। जल पीबै हैं? खिंचाव भऽ गेल। जल नहि पीबै?